नमस्कार, हम अमित ठाकुर अपन विशेष में अहाँ सबके स्वागत करै छी। कोनो भी देश के जँ यदि आगा बढ़ाबऽ के रहै छै तऽ ओतुका शैक्षिक स्तर आगा बढ़ेनाइ अति आवश्यक रहै छै। ओहियो में जँ यदि ओकरा रिसर्च आ खोजबीन से जोड़ल जाय तऽ ओ बहुत महत्वपूर्ण हिस्सा रहै छै। जे विकसित देश सब रहल अछि ओ अपन कुल बजट के किछु निश्चित हिस्सा हरेक साल रिसर्च में खर्च करबे करै छै। विकासशील देश आ कम विकासशील देश जे रहै छै, जे गरीब देश सब रहै छै, ओ सब रिसर्च में ओतेक खर्च नहि कऽ सकै छै, आर्थिक स्थितियो ओतेक मजबूत नहि रहै छै आ जाहिसँ बहुत चीज सबमे समस्या देखा पड़ि जाइ छै। आइ हमसब बातचीत करऽ जा रहल छी जे यह रिसर्च, शैक्षिक अवस्था, ई सब केना समग्र देश के आगा बढ़बै छै। हमरा सबके साथ में छथि आइ एगोटे नेपाले से जुड़ल व्यक्ति जे फिलहाल अमेरिका में रहि रहला अछि, सप्तरी के छथि डॉक्टर इंद्रदेव साहू जी। अमेरिका में रहि कऽ ई एखन प्रोफेसर छथि, विश्वविद्यालय में पढ़बै छथि। हिनका अमेरिका के नेशनल साइंस फाउंडेशन यानी कि राष्ट्रीय विज्ञान फाउंडेशन रिसर्च पर्पस के हिसाब से किछु अनुदान देने छै। ओही सब सब सिलसिला के आइ हमसब जोड़ि कऽ डॉक्टर इंद्रदेव जी संगे आइ हमसब बातचीत करब। हुनका संगे के आइ के संवाद अपन विशेष में। डॉक्टर साहब, बहुत बहुत स्वागत अछि अपने के। जी, बहुत बहुत धन्यवाद अमित जी, अपने एखन बोले के मौका देलियै और हमर एक्सपीरियंस शेयर करे के लेल मौका दऽ रहल छी ताहिके लेल। शुरुआत हम एहिसँ करऽ चाहब, अपने के अमेरिका के नेशनल साइंस फाउंडेशन किछु ग्रांट देलकै रिसर्च के लेल, एहिसँ शुरुआत करऽ चाहै छी जे आखिर ई कोन विषय पर अहाँ रिसर्च कऽ रहल छी जे ओतुका सरकार अहाँके ग्रांट दऽ रहल अइ, की विषय पर काज अहाँ कऽ रहल छी एखन? अखन से हम जे काज करि रहल छी, हम अखन कैम्बल्सविल यूनिवर्सिटीमे असिस्टेंट प्रोफेसरके रूपमे कार्यरत छी। हमर बैकग्राउंड छी बायोमेडिकल फिजिक्स, एहिमे मेम्ब्रेन प्रोटीनके रिसर्च हम करि रहल छी। मेम्ब्रेन प्रोटीन एहन प्रोटीन छियै जेकि अपना सबके हेल्थके लेल और कोनो भी लिविंग ऑर्गेनिज्मके लेल ई बहुत इसेंशियल होइ छै और एकटा बिल्डिंग ब्लॉक नाहित काज करै छै। जेनाकि अपना सबके कोनो भी घर बनबै छियै तऽ ओहिमे ईंटा सब जोड़ै छियै, तहिना ई प्रोटीन जे होइ छै से ईंटा सबके नाहित काज करै छै आ ई लाइफके लेल बहुत एकटा इम्पोर्टेंट होइ छै। हमर जे रिसर्चसँ जुड़ल छै ई एकटा KCNE3 protein कहि रहल कहै छै एकरा, जेकि voltage gated potassium channel protein छियै। और ई प्रोटीन के काज ई होइ छै से मेम्ब्रेन मे, जेना अपना सबके शरीर के कोनो मेम्ब्रेन छै ओहिमे कोनो भी चीज आयंस जेना भेलै, एनर्जी जेना भेलै, तकरा केना ट्रांसपोर्ट कयल जाय और एकरा फंक्शन मे केना हेल्थ मे एकरा से फंक्शन केना सही सही ढंग से हेतै। तऽ ई जे प्रोटीन छै ई हेल्थ से रिलेटेड छै। एहिमे हेल्थ के बेसी इम्पोर्टेंट चीज जेना छै कि अपना सबके हार्ट जे छै तऽ हार्ट के जे मेम्ब्रेन छै, हार्ट के मेम्ब्रेन छै, ओहि मेम्ब्रेन के साथ ही एसोसिएट रहै छै ई प्रोटीन, मतलब ओहि साथ जुड़ल रहै छै आ ओ हार्ट के जे नॉर्मल गतिविधि होइ छै, जेनाकि अपना सबके हार्ट बीट होइ छै के नॉर्मल जे होइ छै तऽ ओहिके सम्बन्धित छै और ओहिके लेल फंक्शन के लेल ई काज करै छै ई प्रोटीन। और ओहिमे एकटा गप की छै, अपने सब सुनने हेबै, एकटा लॉन्ग क्यूटी सिंड्रोम के एक डिजीज होइ छै, जे लॉन्ग क्यूटी सिंड्रोम डिजीज एहन डिजीज छियै कि कोनो आदमी अकस्मात कोनो काज करैत रहै छै, जेनाकि एक्सरसाइज करैत रहै छै, तऽ एथलीट सबमे बेसी खिलाड़ी सब जे छै से जेना स्पोर्टमे काज करैत रहल, अकस्मात ओकरा कखनो की भऽ जाइ छै से हार्ट रुकि गेल, हार्टके फंक्शन रुकि जाइ छै। ताहिमे ई होइ छै से जे हम प्रोटीनमे काज करि रहल छी, KCNE3 के प्रोटीन है, ई प्रोटीन से ओहिमे ओकर जे फंक्शन होबाक चाही से काज अच्छासँ नहि करै छै। तऽ हमसब एखनका जे रिसर्च करि रहल छी तऽ एहिपर फोकस करै छी कि ई प्रोटीन केना एकरा से एकर फंक्शन केना बुझल जाय। फंक्शन बुझैके लेल ओहिसँ पहिले एकर स्ट्रक्चर होइ छै और डायनामिक्स होइ छै। स्ट्रक्चर मतलब भऽ गेल एकर संरचना आ डायनामिक होइ छै गतिशीलता, जे प्रोटीन केना मेम्ब्रेन साथ इंटरेक्शन करतै आ कोनो भी मैसेज एतै, जेनाकि ई अपन काज जे करै छै तऽ ई जे आयन पोटेंशियल हमरा सब कहै छियै, जे आयन सब होइ छै एकरा एक प्रोपेगेट करै छै, एकरा ट्रांसफर करै छै, तऽ ओहिमे एकर रोल रहै छै। ई जखन अपन ट्रांसफर करैके लेल एकर कोनो काजमे रुकावट आबै छै तऽ ओहिसँ हार्टमे जे फंक्शन छै हार्टके, तऽ हार्टके फंक्शनमे प्रॉब्लम आबै छै। तऽ एहन तरहके काज सब हमरो छै कि से हम एहि प्रोटीनके स्ट्रक्चर और डायनामिक्स ई दुईटा चीज, जेना एकर संरचना कहली और गतिशीलता, ई दुइटा चीजमे बेसी फोकस करै छियै। आ ई फोकस करै छियै तऽ एहन काजके लेल ई बहुत इम्पोर्टेंट काज है अखुनका अवस्थामे। ओना देखल जाय ओवरऑल वर्ल्डमे हार्टसँ रिलेटेड अखुनका अवस्थामे छै बहुत प्रॉब्लम आबि रहल छै कि आदमी सबके हेल्थके लेल। तऽ हमर जे काम छै से ओहिमे एकर फंक्शन केना हेतै, केना हार्टके गतिविधि बुझबै, एहिके लेल हमर रिसर्च बहुत योगदान देतै। आ ओहिके लेल हम ई प्रपोजल से रिक्वेस्ट केने रही नेशनल साइंस फाउंडेशनसँ, जेकि ई नेशनल साइंस फाउंडेशन अखन छै से संघीय सरकार छै अमेरिकाके, फेडरल जे फंडिंग छै ओहिसँ ई एकर फंड कयल जाइ छै और ओ एहन प्रपोजल सबके सपोर्ट करै छै जे प्रपोजल बहुत सिग्निफिकेंट हेतै और एकर से समाजमे हेल्थमे एकर बहुत योगदान हेतै। एकरा डॉक्टर साहब हम ई बुझे चाहै छी तऽ मतलब एकरा एना कऽ कऽ देखल जाय जे अहाँ एक एखन प्रोटीन पर काज कऽ रहल छियै जकर असर हृदय संगे कोन हिसाबसँ छै ओ एखन पता लगाबऽ के अपने काज कऽ रहल छी फिलहाल। जी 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 जी। ई कोशिका लेवल पर अपने कहि रहल छी रिसर्च। ई जे एखन जे अपने कहलियै जे हार्ट पर एकर की असर छै, हृदय पर की असर छै प्रोटीन के, एहिसँ अहाँ सब लक्ष्य की लेने छियै जे मतलब जँ यदि पता लगै छै किछु एहिके बारे में तऽ फायदा केना कऽ कऽ पहुँचतै? जी, तऽ एहिमे एना छै कि हमरा सबके अखन जे काज करि रहल छी तऽ ई प्रोटीन के अगर जँ संरचना और गतिशीलता अगर हमरा सबके बुझ सकबै तऽ एहिसँ की हेतै से ने ई जे छै से काज केना करतै। अगर ओहि मानि लिअ कोनो प्रॉब्लम छै ओहि प्रोटीनमे तऽ प्रोटीन के प्रॉब्लम जेना एकर म्यूटेशन मोस्टली होइ छै, जेनाकि एहिमे कोनो एकटा प्रोटीन तऽ होइ छै से एमिनो एसिड जेना होइ छै ओकर से एकटा चेन से बनल रहै छै, ओहिमे कोनो भी एकटा एमिनो एसिड जे होइ छै जाहिमे कुछ ओकर अगर जे म्यूटेशनल इश्यू होइ छै तऽ ओकर चलते ई से एकर फंक्शन रुकै छै। तऽ हमरा सबके ई ओहिमे सजेस्ट करै लए चाहै छियै, एकर जे हमरो अंडरस्टैंडिंग छै तऽ हमरो ई बुझबै से अखन जे एकरा जे एमिनो एसिड छै एकर म्यूटेशन केलाके बाद एकर स्ट्रक्चर, एकर जे संरचना छै और गतिशीलता छै एहिमे केहन तरहके असर एलै, एकरा फेर नॉर्मल करैके लेल की कयल जाय, एहि सब पर हमरो कुछ सजेशन दए सकै छियै। तऽ एहिसँ की हेतै से एकर फंक्शन बुझैके लेल हमरा सबके कंट्रीब्यूशन रहतै हमरो के रिसर्चसँ। अगर फंक्शन हो जाइ छै तऽ एहिसँ की बुझेतै से एकरा एबनॉर्मल चीजके नॉर्मल करैके लेल एकरा केना अगाड़ी बढ़बै, जेना एकर कोनो मेडिकेशने डेवलप हेतै फ्यूचरमे एहिपर से हमरो के डायरेक्ट मेडिकेशन नहि बनेबै, लेकिन की हेतै से एकरा बुझैके लेल एहिमे से कुछ योगदान हमरा सबके रहतै हमरो सबके रिसर्च के थ्रू। एहिमे आब जे शब्द सब अपने प्रयोग कऽ रहल छी या बातचीत में जे आबि रहल छै एमिनो एसिड, प्रोटीन, म्यूटेशन, आम जनमानस तऽ एतेक नहि बुझि पेतै। जँ यदि एकदम लेमैन लैंग्वेज में आम जनमानस के भाषा में जँ यदि कहल जाय तऽ हुनका सबके ई रिसर्च से किछु छै, जँ यदि ओ सब सुनैत हेता तऽ ई हमरा सबके लेल कोन काज लगतै? ई रिसर्च भऽ रहल छै, बड़का बात सब छै, वैज्ञानिक सबके ई सब बात सब छै, हम सब एहिसँ कोन लेना देना भऽ सकैया, तऽ हुनका सबके की इंटरेस्ट भऽ सकै छै एहिमे? जी, समाजमे तऽ ई हम कहब अखुनका अवस्था जे छै अपना सबके सबसँ जुड़ल हेल्थ के चीज छै। हेल्थमे जे अखन हृदयसँ हृदय जे अपना सबके छै ओहिमे अखन सरकारके हर जगह यहाँ देखबै तऽ आदमी सबके हार्ट डिजीज जे होइ छै से बहुत तरहसँ ई हर देशमे से मतलब ई सफर करि रहल छै जनता सब। जेनाकि अखन देखल जाउ नेपालेमे देखल जाउ, स्पेशली यहाँके शहरिया जीवन जे छै, शहरमे जे होइ छै आदमी सब बहुत बिजी रहै छै, एकर जे अपन जे हेल्थके जे स्थिति छै ओ हार्टसँ बेसी जुड़ल समस्या सब आबै छै। तऽ ओहि समस्यामे हमरा सबके जे योगदान रहतै हमरो रिसर्चसँ तऽ कोनो ने कोनो रूपसँ ओकरा इम्प्रूव करैके लेल से ई काज करतै, मतलब इम्प्रूव करैके लेल से हेल्प हेतै। जी, हेल्प। ई जे अपने प्रोटीन के जे बात कहलियै एकरा हृदय संगे जे जोड़लियै डॉक्टर साहब, हम ई पूछऽ चाहै छी जे इएह प्रोटीन पर कैला अहाँ बुझऽ चाहै छी जे प्रोटीन केना काज करै छै, एकरा की हमसब कयल जाय, आरो आरो शरीर में तऽ सेहो विभिन्न रासायनिक चीज सब भऽ सकै छै, ई प्रोटीन में एहन खासियत की छै? जी, एना छै कि अखन अमेरिकामे अगर देखल जाइ छै, स्पेशली हम चूँकि अमेरिकामे अखन पढ़ि रहल छी, अमेरिकाके अगर अगर डाटा देखल जाइ छै तऽ होल अमेरिकामे लगभग से 3000 आदमीमे एकटा आदमीके ई लॉन्ग क्यूटी सिंड्रोम जे डिजीज कहली ओ डिजीजसँ एसोसिएटेड एहन तरहके प्रॉब्लम रहै छै। तऽ ओवरऑल छै तऽ ई तऽ एकटा बहुत सिग्निफिकेंट चीज भऽ गेल ने। एकरा केना अगर एहन तरहके प्रॉब्लम छै तऽ एकरा पर अगर जँ अनुसंधान हेतै तऽ एहिसँ एहिपर हेल्प हेतै। तऽ ओहिके लेल हमरो के प्रयास केलियै। और हमर जे ई काज छलै जेना अपने पुछलियै ने से एहिपर ई प्रोटीन पर किएक अहाँ काज शुरू केलियै? तऽ हमर ई जे काज छै से कंटिन्यूएशन लगभग छियै। हम से जहिया हम पीएचडी केलियै, 2009 मे पीएचडी केलियै, तहिया से हम से मेम्ब्रेने प्रोटीनसँ जुड़ल प्रोटीन सबमे आओर प्रोटीन सबमे काज करैत रहियै। तऽ एकरे साथ साथ जेना पोटासियम चैनल एहि खातिर कहलियै कि पोटासियम आयन होइ छै जे जकरा जे पर ई काज करै छै प्रोटीन, ओकर आयनके मूवमेंट के लेल। तऽ ओ काम पहिलो से रहै। आ हम ओहुना हेल्थसँ जुड़ल आदमी छी, हेल्थसँ रिलेटेड चीज पर पहिलो नेपालोमे हम काज करैत रहियै। जेना जे टाइममे मास्टर्स हम करैत रहियै तऽ बायोमेडिकल फिजिक्समे काज केने रहियै, तऽ ओहिमे एकटा टेक्निक यूज करैत रहियै, इलेक्ट्रॉन पैरामैग्नेटिक रेजोनेंस कहै छै। इमेजिंग सब आदमी बुझैत हेबै, आ मैग्नेटिक रेजोनेंस जे इमेजिंग होइ छै, जेकि एमआरआई सब आदमी बुझै छै, जेकि हेल्थके जेना कोनो इश्यू होइ छै, ट्यूमर होइ छै, कैंसर होइ छै, तऽ ओहन सबमे ओकर इमेज निकालिके एकरा डायग्नोसिस तरफ से छलै। ओहन तरहके हमर से अनुसन्धान छलै नेपालोमे रहियै तहिया। अमेरिका गेलियै तऽ ओही लाइन पर ओहने टेक्निक यूज करि कऽ से एकरा एहिसँ एहिसँ बेसीसँ बेसी केना एकर जानकारी मिलल जाय, तऽ ओही पर हम काज अगाड़ी बढ़ेली। आओर हमर जे रिसर्च रहै 2009सँ, तऽ एहि एहि सम्बन्धी हम औरो प्रोटीन सबमे काज केने छलियै। केसीएन ई वन मे काज केने रहियै, क्यू वन मे, केसीएन क्यू वन होइ छै, हालाँकि टेक्निकल नाम छी, तऽ वही रिलेटेड प्रोटीन सबमे काज करैत रहियै। तऽ वहीके सिलसिलामे ओहने ढंग पर अगाड़ी बढ़लै। एकर बायोलॉजिकल सिग्निफिकेंस जे छलै हेल्थमे, ई बेसी देखल गेलै, ताहिके लेल हम ई चूज केलियै, ताकि हमरो कुछ कॉन्ट्रीब्यूशनसँ जे समाजमे स्पेशली जे कने बेसी एज भऽ जाइ छै, 50 से एबोव अथवा 55 से एबोव, तेहन आदमी सबके प्रॉब्लम सब बेसी रहै छै। तऽ एहि सबमे अगर कुछ हमरो कॉन्ट्रीब्यूशन से कुछ हेल्प हेतै, तऽ ओ बहुत बड़का हमरो भाग्यमानी बुझबै कि कुछ हमरो सोसाइटीके, समाजके लेल हेल्थमे कुछ हमरो हेल्थ इश्यू सबमे कुछ हमरो योगदान से कुछ आदमी सबके फायदा हेतै आओर लोकके लाइफ जे हेतै, हेल्दी लाइफ हेतै, ताहिके लेल से हमरो आब अबै छी ग्रांट के तरफ जे अबै छी, जे अहाँके जे एखन प्रदान कयल गेल है, ई अमेरिकी डॉलर में 2,97,000 अमेरिकी डॉलर अपने के प्रदान कयल गेल 3 साल के लेल। हम ई ग्रांट के प्रोसेस बुझऽ चाहै छी जे केना भेटै छै। अमेरिका के संघीय सरकार के ई नेशनल साइंस फाउंडेशन जे निकाय जे छै, ओ केना प्रदान करै छै? जी, ई ग्रांट जे छै से एहिके लेल की होइ छै, जे आदमी सब मानि लिअ रिसर्चमे लागल रहै छै, जे प्रोफेसर भेलै अथवा कोइ अनुसंधान करैवला साइंटिस्ट होइ छै, तऽ ईसब एहिमे लागल रहल। तऽ आब काज करैके लेल खर्च तऽ बहुते होइ छै, कियाकि लैबमे इक्विपमेंटसँ लऽ कऽ रिएजेंट सब कीनऽ पड़ै छै, विद्यार्थी सबके इन्वॉल्व कराबऽ पड़ै छै। तऽ एहिके लेल हमरा सबके की होइ छै से ग्रांटके एकटा प्रपोजल प्रिपेयर केलहुँ आ प्रपोजल से फंडिंग एजेंसी सबके एप्लीकेशनके रूपमे हमलोग ओकरा सबमिट करै छियै। स्पेशली नेशनल साइंस फाउंडेशन जे फाउंडेशन ई जे है, तऽ ई कने प्रतिष्ठित है। एहिसँ की होइ छै से ई कने बेसी एकर अमाउंट जे होइ छै, कने बेसी रहै छै। तऽ एहिसँ की भेल, कॉम्प्लिकेटेड रिसर्च छै तऽ बेसी खर्च होइ छै, ताहिके लेल बेसी पैसो चाही। तऽ हमलोग वही ढंगसँ अगाड़ी बढ़लियै, एहिमे अप्लाई केलियै। तऽ एहिमे पूरे अमेरिका भरि से एप्लीकेशन सब पठबै छै, सब साइंटिस्ट सब जते रहै छै। जते अमेरिकामे तऽ बहुतो यूनिवर्सिटी सब छै, तऽ सब यूनिवर्सिटी सब काज करे वाला सब सब एकटा प्रपोजल सब लिखलक, सब आदमी सब पठेलक। आ ओ प्रपोजल सब से जब मिलै छै एप्लीकेशनके रूपमे साइंस फाउंडेशनके, तऽ ओहिमे ई सबके एकटा पैनल होइ छै, रिव्यूअर सब होइ छै, जेकि सब प्रपोजल सबके देखलक आ ओहि अनुसार से कुछ जे मेरिट वाला प्रपोजल होइ छै, ओहि सबके चूज केलक ओहिमे से। आ तकर बाद बहुतो एहन प्रपोजल सब आबै छै। एकरा बहुत फेज होइ छै, जेकर ई प्रपोजलके मेरिट, इम्पैक्ट फैक्टर, एहिसँ जे यूनिवर्सिटीमे काज करतै ओहि यूनिवर्सिटी की फायदा हेतै, जे एहन प्रोजेक्ट छै, एकर प्रोजेक्टसँ देशके की फायदा हेतै, बहुत चीज देखैत आदमी, जेनाकि हमरो हेल्थसँ रिलेटेड प्रोजेक्ट छै तऽ हेल्थमे की फायदा हेतै। तऽ एहिसँ देखैत हर जगह जते एप्लीकेशन एल छै, सबके कॉम्पिटिशनमे अगर अगाड़ी बढ़ल, तऽ ओहन अवस्थामे कुछ प्रपोजल सब चूज होइ छै, जकरा ई सब फंडिंगके लेल रिकमेंड करै छै। रिकमेंड केलाके बाद भी फेर एहिमे बहुत प्रोसेस सब होइ छै, जाहिमे कि एकरा देखलक से ई पैसा अगर देबै तऽ ओ पैसा जकरा देबै से आदमी ओ पैसाके सही सदुपयोग करि सकै छै कि नहि करि सकै छै, क्वालिफाइड रिसर्चर छै कि नहि छै, ई पैसा तऽ वेस्ट तऽ नहि हेतै। तऽ एहन सबके प्रोसेस होइ छै। तकर बाद एकरा फाइनल केलाके बाद से ई सब डिसाइड केलाके बाद हमरो नोटिस आबै छै कि से फंडिंगके छै से एकरा रिकमेंड कयल गेलै, तेहन ढंगके। तऽ एकर बहुत प्रोसेस होइ छै, लेकिन ई बहुत रेयर होइ छै। एहिमे बहुत कम एप्लीकेंटके मिलल, लगभग 5%सँ 10% अथवा 15% मैक्सिमम मिलल। तऽ ई कनि चैलेंजिंग होइ छै। आ ई इम्पैक्ट जे होइ छै, एकर मेरिट और इंटेलेक्चुअल मेरिट कहल जाइ छै। जकरा कि ओकर मतलब इंटेलेक्चुअल मतलब भऽ गेल, एकर एहिमे सँ कते केहन ढंग से लिखल गेल छै आ कते विश्वसनीयता छै, एकर इम्पैक्ट की पड़तै कम्युनिटीमे, समाजमे, एकेडमीमे, तऽ तेहन ढंग पर एकरा सेलेक्ट कयल जाइ छै। आगामी दिन के आब अहाँके की प्लान रहल है? आब फंड तऽ मानि लेल जाउ अहाँके अमेरिका के संघीय सरकार दऽ रहल है, आब अहाँके केना आगाँ बढ़बै? अकेले बढ़बै या अहाँ टीम जनरेट करबै? आगामी प्रक्रिया की रहतै अहाँके? जी, हमर ई टीम ऑलरेडी जनरेट छै। हमरा सबके जे काज कर रहल छै एखन प्रोफेसर के रूपमे, हमरो लैब ऑलरेडी डेवलप रहै छै, हमरो साथ विद्यार्थी सब जुड़ल रहै छै। प्रत्येक वर्ष जेना नया विद्यार्थी सब आयल तऽ ओहो सब ज्वाइन केलक एहिमे। तऽ हमरो के जकरा बेसी इंटरेस्ट छै एहन काज प्रति, रिसर्च प्रति, और ओकर जे बैकग्राउंड छै, तऽ ओहि अनुसार हमरो के स्टूडेंट के चूज केली। आ जे यूनिवर्सिटी के पॉलिसी छै ओहि अनुसार स्टूडेंट चूज करऽ पड़ै छै। आ हमरो के जेना कोनो स्टूडेंट के अगर रिकमेंड करि सकै छियै, लेकिन चूज यूनिवर्सिटी करतै आ ओहि अनुसार से यूनिवर्सिटी अगर वएह विद्यार्थी जे क्वालिफाइड हेतै सब चीजके लेल, तऽ ओ रिसर्चसँ जुड़ि सकै छै। आ हमरो एकटा टीमके रूपमे काज करै छियै, अखनियो करि रहल छियै। अभी फंड एलै तऽ आओर एहिसँ की हेतै, कोनो सामान कीनऽ पड़तै, कोनो रिएजेंट कीनऽ पड़तै, जाहिमे छै जेना ककरो कोनो स्टूडेंटके मानि लिअ आब समरमे काज करतै तऽ ओहन अवस्थामे ओकरा किछु स्टिपेंड सब भी देल जाइ छै। तऽ एहन सब सब चीज एहिमे पहिलेसँ एकर अथी कयल गेल रहै छै। आ फंडके केना डिस्ट्रीब्यूट करबै तेहन ढङ्गसँ रहै छै। ओहि ढङ्गसँ हमलोग अगाड़ी बढ़ऽ पड़तै आओर एकरा अगाड़ी बढ़बै 3 वर्षके लेल जे छै जे प्रपोज केने छियै से करबै। आ तकर बाद फेर एकर बाद ई चूँकि रिसर्च छियै तऽ एकर कंटिन्यूएशन अगाड़ी रहतै, फेर एकरा अगाड़ी बढ़ेबै आओर एहिसँ की कयल जा सकै छै तऽ ओ समय अनुसार एकर जे एहिसँ जे फाइंडिंग एतै ओहि फाइंडिंगके रिसर्च पेपर सबमे पब्लिकेशन होइ छै आ ओहि ढङ्गसँ अगाड़ी बढ़ब आ फेर एहि पर एहने काजके फेर हम अगाड़ी बढ़ेबै फ्यूचरमे भी। डॉक्टर साहब, अहाँ तऽ आब एखन तऽ ओतऽ अमेरिकामे पढ़ा रहल छी। अहाँके शिक्षा तऽ ओना नेपालेसँ भेलै ने, जेना हमरा जानकारी अइ अपने मास्टर डिग्री तक नेपालमे पढ़ने छी। तऽ हम आब कनि अहाँके दुनू जगहके एक्सपीरियंस बुझऽ चाहै छी जे नेपालमे जहिया अहाँ पढ़लियै या पढ़ेलियै तऽ नेपालमे की छै, शैक्षिक प्रणाली केहन अहाँ देखलियै, आ अमेरिकामे एखन जेना अहाँ यूनिवर्सिटीमे जे पढ़ा रहल छियै तऽ दुनूमे अन्तर कतऽ आबि जाइ छै? जी, बहुत बढ़िआँ क्वेश्चन कहलियै। एहि क्वेश्चनसँ हम बहुत जुड़ल छी। जेनाकि नेपालमे हम रहियै तऽ नेपालमे 2005 तक हम नेपालमे रहलियै। हम से हम एकेडमिक एजुकेशनके शुरुआतेसँ हम कनि बात करै छी। एहिमे से हम गाँवसँ, जेना हमर गाँव भेल अकबरपुर आ ई महदेवा गाँव पालिकामे एखन पड़ै छै, महदेवा गाँव पालिका नंबर 2, जाहिमे से अकबरपुर गाँव छै। तऽ ओहिठमनसँ हमर बचपना ओहिठमनसँ गुजरल। ओहिठमन हम से ओहिठमनके नजदीक गाँव रहै हमर गाँवमे। तऽ ओहि टाइममे इसकुल नहि रहै, ओहि टाइममे रहै 3 क्लास तक मात्रे रहै जाहि टाइममे हम पढ़ैत रहियै। तऽ ओहिठमन नजदीकके गाँव छलै, भगवतपुर कहिके हमरो गाँव छै, ओहिठमन हम 7 क्लास तक ओहिठमनसँ पढ़ने रही, लोअर सेकेंडरी। तकर बाद ओहिठमनसँ मूव भऽ के गेली, बतनाहा छलै ओहिठमन। बतनाहा मावी हमरो गाँवसँ कनिए दूर छलै से जेकि आधा घंटा चलि कऽ जाइ छलियै तऽ हमरा पुगैत रहियै। तऽ ओहि टाइममे हम ओहि इसकुलसँ मावी तकके शिक्षा अर्जन केने रही। तकर बाद हम से एतऽ एली राजविराज। राजविराज हमर गाँवसँ, जे हमर कोरपुर गाँव छलै, ओहिसँ लगभग 1 घंटा अगर वॉक कऽ के जेबै तऽ ओहन राजविराज छै। तऽ राजविराजमे हम ओहिठमनसँ हम I S C पास केने रही, I S C science. तकर बाद हम बी एस सी ओहिठमनसँ हम केलियै राजेविराजसँ। बी एस सी केलाके बाद काठमाण्डू एली हम मास्टर्स करैके लेल। तऽ मास्टर्स इन फिजिक्समे ओहि टाइममे केने रही, जाहि टाइममे हमरो फर्स्ट टाइम से पहिले 2 ईयर मात्रे रहैत रहै मास्टर्स। तकर बाद से हमरो फर्स्ट बैच रहै जाहिमे कि 3 इयर्स मास्टर ओहिमे रहै भेलै। तऽ ओहि टाइममे ओहिठामसँ मास्टर्स केलियै। तकर बाद ओहिठाम मास्टर्स केलाके बाद हम कुछ दिन, 2 साल ओहिठाम काज केलियै। 2 साल, लगभग 2-2.5 साल काज केलियै ओहिठाम। प्रोफेसरके रूपमे, असिस्टेंट प्रोफेसरके रूपमे काज केलियै फिजिक्सोमे। आ ओहिठाम इन्वायरमेंटल साइंस कहिके भर्खर डिपार्टमेंट दिया खुलल रहै, तऽ ओहिठाम हम काज केली। आ तकर बाद से 2005मे एतऽ सुनी Albany, state university of New York eight अल्बनीमे PhD करैके लेल से हम एतऽ हमरा एडमिशन मिललै। तऽ हम स्कॉलरशिपमे पीएचडी करै लए एली। आ एहिठमन से 9मे हम पीएचडी कम्प्लीट केने रही बायोमेडिकल फिजिक्समे, जेकि वएह फील्ड हमर अखनियो कंटिन्यू केलियै। तकर बाद से 2009के बाद एतऽ से पोस्ट डॉक्टरल रिसर्चरके लेल, रिसर्चके लेल हम मायामी यूनिवर्सिटी ओहायोमे ज्वाइन केलियै 2010मे। आ तकर बाद ओहिठमन कुछ दिन, तीन दू तीन 3 साल से पोस्ट डॉक्टरल रिसर्चरके रूपमे काज केली। आ तकर बाद ओहिठमन फेर प्रमोट भऽ कऽ रिसर्च साइंटिस्टके रूपमे रहैत 19मे से हम एहिठमन कैम्बल्सविल यूनिवर्सिटीमे असिस्टेंट प्रोफेसर ज्वाइन केली, तेहन ढङ्गसँ। लेकिन की छै से हम चूँकि बहुतो यूनिवर्सिटी सबमे अध्ययन अध्यापन दुनू जगह केलियै, ताहिमे हम की हमरा अपन पर्सनल जे अनुभव भेल से नेपालके एजुकेशन अपना सबके बेसी से थियोरिटिकल छलै ओहि टाइममे, बेसी थियोरिटिकल मे कि अपना सबके बेसी जानकारी छलै, कियाकि इंफ्रास्ट्रक्चर फैसिलिटी ओते एवेलेबल नहि छलै, तऽ अपना सबके बेसी फोकस कयल जाइ छलै ओहि टाइममे। हालाँकि आब से अखुनका अवस्था बहुत इम्प्रूव भेलैए, हमर तऽ 15 वर्ष भऽ गेलै चेंज, तऽ अखुनका अवस्था आब देख रहल छियै बहुत इम्प्रूवो भेलै, लेकिन ओहि टाइममे थियोरिटिकल बेसी छलै। अखनियो जे छै से चूँकि आब नेपाल अपना सबके डेवलपिंग कंट्री छै, सब आदमी बुझै छै नेपाल डेवलपिंग कंट्री छै, तऽ अखुनका अवस्था टीचिंगमे टेक्निकल बहुत कम अखनियो ओते जे कहबै टेक्निकल चीज बेसी नहि अथी भए रहल छै, लेकिन प्रयास करि रहल छै, ओ बहुत बढ़िआँ चीज छै। लेकिन अमेरिकामे की छै से हर चीज टेक्निकल तरफ बेसी ध्यान दै छै, कि क्रिएटिविटी पर बेसी ध्यान दै छै। आ नेपालमे जे सब जानना छियै जे मानि लिअ किताबमे छै ओहिपर ओकरा नॉलेज ओहिसँ गेन केलक, ओहिसँ थियोरिटिकल नॉलेज आइडियल नॉलेज आदमी सबके जानकारी रहै छै, लेकिन एक्सपेरिमेंटल बेसी फोकस नेपालमे कयल नहि जाइत रहै। अखनियो हालाँकि ओकर कमी छै, लेकिन अखन बहुतो रिसर्च अनुसंधान अखनियो भऽ रहल छै। तऽ हमरा जेना बुझाइ छै से जब आदमी जब यहाँ एजुकेशनके मोस्टली टेक्निकल बनेबै आ क्रिएटिविटी आनबै तऽ ओहिसँ से अगाडि बढ़ै छै एजुकेशन रिसर्च से सब अगाडि बढ़ै छै। तऽ हमरा डिफरेंस इएह बुझायल अमेरिकामे। एहि सब चीजके जँ यदि बातचीत कयल जाइ छै तऽ एकटा कारण निकलि कऽ अबै छै जे हम अहाँ गरीब छी, ताहिके कारण ओतेक स्रोत साधन नहि तऽ आगाँ नहि बढ़ि पबै छी। अहाँसँ हम बुझऽ चाहै छी, ओना अहाँ काज कऽ रहल छी एहि क्षेत्रमे, तऽ की पैसा महत्वपूर्ण तऽ हेबे करतै, लेकिन कोन हद तक छै हम से बुझऽ चाहै छी। ओहिके अलावा भी जँ यदि प्रयास कयल जाय तऽ केना कऽ कऽ आगाँ धीरे धीरे बढ़ल जा सकै छै? जी, हम कने एहिपर आओर कनि हाईलाइट करै लए चाहै छी। अपने कहलियै हालाँकि नेपाल डेवलपिंग कंट्री है, पैसा जे छै इहो भए सकै छै, जते अपना सबके स्रोत साधन छै ओहू साधनमे काम कयल जा सकै छै। गरीब छियै एहिके लेल काज नहि कर सकलियै ओ एकटा जेना एक्सक्यूज भेलै, लेकिन की छै से गरीब तऽ आब स्वाभाविक छै, अपनो सबके डेवलपिंग कंट्री छियै तऽ अमेरिका आओर नहायत आओर दोसर देश नहायत तऽ ओते साधन स्रोत अपना सबके नहि छै, लेकिन की छै से जतबे जते साधन स्रोत छै अपना सबके ओकरो यूटिलाइज पर कुछ देश विकास के लेल रिसर्च में अगाडि बढ़ल जा सकै छै। एहिमे एकटा सबसँ बेसी चीज की छै से कोलैबोरेशन, कोलैबोरेशन जे छै से साझेदारी कहि के जे काज करै छै तऽ उ बहुत बड़का जरूरी होइ छै। से जो कोनो भी यूनिवर्सिटीमे जतऽ बहुत अपना साधन स्रोत नहि छै ओ की केलक, जाहि यूनिवर्सिटीमे जाहि जगह बेसी साधन स्रोत एवेलेबल छै ओहि जगहसँ कोलैबोरेशन करै छै। तऽ रिसोर्सेज जे छै दुनू यूनिवर्सिटी मिल कऽ अगर ओकरा यूटिलाइज करै छै तऽ ओ बहुत बड़का सक्सेस दै छै। हमरा हमर अपन अनुभवसँ हमरो के वएह करै छियै, जेनाकि हम जाहि यूनिवर्सिटीमे छियै तऽ हम यूनिवर्सिटी हमर काज दोसरो यूनिवर्सिटीके साथ कोलैबोरेशनमे रहै छै, तऽ हमरो दूटा यूनिवर्सिटी मिलके काज केली तऽ ओहि ढङ्गसँ की होइ छै से जे चीज जे जतऽ लैकिंग छै ओकरा परिपूरक ढङ्गसँ कॉम्प्लीमेंट करिके आगाँ बढ़ल जाइ छै। तऽ हम अखुनका अवस्थामे ई जे कहबै से नेपालमे अपना सबके साधन स्रोत कमी छै ओहिके लेल हम किछु कए नहि सकै छियै से बात नहि छै, अपना सबके करि सकै छी स्वाभाविक छै, लेकिन एहिके लेल की छै पॉलिसी आदमीके काज करैके जे मतलब लगन होइ छै से होबाक चाही। एहिपर एकर महत्व बुझैके चाही कि रिसर्च अगाडि बढ़बऽ पड़तै, एजुकेशनके अगाडि बढ़बऽ पड़तै, ई सब बुझनाइ बड्ड जरूरी छै। जब बुझबै से एकरा अगाडि बढ़नाइ जरूरी होइ छै, ई समाजमे बेसी महत्व राखै छै तऽ अपने ओकरा केना अगाडि करबै ओहिमे जे अखन एक्सपर्ट छै। एकटा गप तऽ अखन इहो भऽ रहल छै कि अपना सबके नेपाली सब संसारके बहुत जगहमे बहुत बहुत अच्छा पोजिशन पर छै, बहुत बहुत अच्छा काज कर रहल छै जे सब छै। जेनाकि अमेरिकेमे देखल जाय तऽ नेपालके बहुत साइंटिस्ट सब एहन छै कि एहिठाम काज कर रहल छै यूनिवर्सिटीमे। तऽ अगर सब अगर जँ नेपालके आदमी सब बाहरमे छै जे सबके क्षमता छै जे सब ओहिमे अगाडि छै हुनका सबके कॉन्टैक्ट कयल जाय, ओहि सबके साथ कोलैबोरेशन करके अगाडि बढ़ायल जाय तऽ एहिसँ अपना सबके देशमे बहुत अगाडि बढ़तै रिसर्च, एहिसँ फायदो हेतै। ई भइयो रहल छै, जेनाकि हमहूँ अखन जे अखन अमेरिकामे छियै जगह तऽ हमरो एकटा नेपालके सुदूर पश्चिमाञ्चल यूनिवर्सिटीसँ हमरो किछु कॉन्टैक्ट छलै तऽ ओहिसँ हमरो एकटा रिसर्चके रूप अगाडि बढ़ि रहल छियै, बढ़ा रहल छियै। तऽ हमहूँ ई चाहै छियै से कोलैबोरेशन हो अपना नेपाली यूनिवर्सिटी सबसँ विदेशी यूनिवर्सिटी सबमे, ताकि एहिठमन रिसोर्स जेनाकि नॉलेज ई सब शेयर कए कऽ रिसर्च अनुसंधान अगाडि बढ़तै। एहिसँ मैन पावर डेवलप होइ छै। सबसँ इम्पोर्टेंट ई छै कि अपना सबके मैन पावर क्वालिफाइड डेवलप करी आओर ओकरा से सही चीजमे सदुपयोग करी। प्रदेश 2 के कनि बात कली, अहाँके हमर सबके हमर अहाँके जन्मभूमि रहल अइ प्रदेश में, बार बार चर्चा होइ छै ने जे संभावना बहुत छै, संभावना बहुत छै बहुत चीज के। अहाँके जो यदि हिसाब से देखल जाय तऽ एतऽ कोन चीज में बेसी खोजबीन के आवश्यक छै? रिसर्च जो यदि कयल जाय, चाहे ओ सरकार के तरफ से होय या व्यक्ति अपना हिसाब से होय या विभिन्न शैक्षिक संस्था सब जे छै, कोन क्षेत्र में जो यदि रिसर्च में फंडिंग पठायल जाय तऽ हमर अहाँके प्रदेश के लेल नीक हेतै? जी, आब एना छै कि रिसर्च से छै, रिसर्च जेना अपना सबके फील्ड वाइड होइ छै कि जाहि चीजके जरूरी छै अपना सबके ओहि चीजमे अगाडि बढ़ायल जाइ छै। जेनाकि अपना सबके 2 नम्बर प्रदेश हम ई देख रहल छी, हम तऽ हालाँकि बायोमेडिकल फिजिक्ससँ जुड़ल छी जेकि हेल्थसँ कनेक्ट छै, लेकिन हम हमरा अपन व्यक्तिगत अंडरस्टैंडिंग से अपना सबके 2 नम्बर प्रदेश जेनाकि कृषि जे देख रहल छी हम तऽ लेकिन कृषि अपना सबके बहुत उर्वर जमीन छै, अगर कृषियोमे अनुसंधान बढ़ायल जाय तऽ ओ एकटा की हेतै से अपना सबके रिसोर्स जे छै स्वाभाविक छै अपना सबके साथमे छेबे कयल छै, ओहिठाम जमीन छै, पानि सबके एवेलेबिलिटी छै, अपना सबके तराई समतल जमीन छै, ओ उर्वर भूमि छै, तऽ ओहि सबमे से कृषिमे एकटा छै से ओहिमे अनुसंधान अगाडि बढ़ायल जाय तऽ अपना सबके एकटा विकासके ओहिठमा जे अपन रिसोर्सेज छै ओकरा बेसीसँ बेसी यूटिलाइज कयल जा सकै छै, से हम देख रहल छी। तकर बाद एकटा गप आओर छै हेल्थ, हेल्थो तऽ बहुत बड़का इम्पोर्टेंट चीज छियै, सब आदमी बुझिए रहल छियै जेकि स्वास्थ्य प्रदेशमे ओहुना जे छै अपना सबके जे एजुकेशन लेवल ओहुना अपना सबमे कम छै। ओनाकि कहै छै से 2 नम्बर प्रदेश बहुत शिक्षित छै, लेकिन फिर भी ओवरऑल माइक्रो लेवलमे देखल जाय, माइक्रो लेवल मतलब हम लोकल लेवलमे कहै छी, रूरल जे अपना सब एरिया छै ततऽ देखल जाय तऽ एहन सबमे एजुकेशनके अखनियो आदमी सबके चेतना जे छै से बहुत कम छै। तऽ एहन अवस्थामे अगर अपना सबके अगर ओहि अनुसंधान पर ध्यान देल जाइ छै रिसर्च कोलैबोरेशनमे हेल्थके सेक्टर, एजुकेशन सेक्टर, तऽ हमरा बुझाइ छै एहिसँ 2 नम्बर प्रदेशके बढ़िआँ रहतै, स्पेशली कृषिमे, जाहिसँ कि अगर कृषिमे रिसर्च कयल जाय तऽ हमरा बुझाइ छै से एहिसँ अपन रिसोर्सके यूटिलाइजेशन बेसी नीकसँ हेतै। आ स्वाभाविक छै हेल्थमे तऽ भइए गेल, हेल्थमे अगाडि बढ़ेबै तऽ आदमी जब हेल्दी रहतै तऽ ओ सब चीजमे काम करि सकै छै, कियाकि हेल्थ is wealth बहुत बड़का चीज छै। तऽ हमरा अनुसारसँ से बुझाइ कि हम जे देख रहल छी दूटा चीजमे आ विकास करैके तऽ बहुत चीज छै ओकर, हम हालाँकि हम ओहन एखन ओहिपर बेसी डिटेलमे नहि जाइ लए चाहै छी, लेकिन अनुसंधान कोनो भी चीज जेनाकि अपना सबके यूनिवर्सिटी सब छै, जेनाकि एखन जानकी मेडिकल कॉलेज भेलै, हम लोकल लेवलके गप करै छी, त्रिभुवन यूनिवर्सिटीके अन्दरमे तऽ बहुतो एखन काज भऽ रहल छै, जेनाकि बहुत कैंपस सब छै, ओहो कैंपस सबमे अगर अनुसंधान पर अगर जोर देल जाय तऽ बढ़िआँ रहतै, एजुकेशनके थ्रू अगाडि बढ़तै, अपनो युवा सबके एकटा इंटरेस्ट जगतै। जेनाकि सब चीज देखियौ रिसर्च कोनो भी कार्यमे युवा सबके बहुत बड़का योगदान होइ छै, जे सब यंग रहै छै, एनर्जेटिक रहै छै, बेसीसँ बेसी टाइम दे सकै छै, तऽ ओहि सबके मोटिवेशन इंटरेस्ट ई सब बढ़ेनाइ बहुत जरूरी होइ छै कि तऽ स्किल जे डेवलप होइ छै तऽ ओहो रिसर्च स्किल डेवलप होइ छै, अपन जे रिसोर्सेज छै ओकरा अगाडि सबके सामने अगाडि आननाइ, ओहिसँ की निकलतै अनुसंधानसँ, जाहिसँ कि अपना सबके सोसाइटी केना अगाडि बढ़ेबै, केना विकास हेतै। तऽ ई सबमे हम कहै छी अपना सबके जे यूनिवर्सिटी सब छै ओहि यूनिवर्सिटीमे रिसर्च डिपार्टमेंटमे कनि बेसी फोकस कयल जाय, आओर जे चीजके जरूरी छै, जे रिसोर्स एवेलेबल छै ओहि रिसोर्सके यूटिलाइज करि कऽ ओहि जरूरीके केना ओकरा अथी करबै, ओकरा फुलफिल करबै। पछिला दूटा जवाब के हम जोड़ि के एकटा बात आब अहाँ संगे बुझऽ चाहब। अहाँ कहलियै जे देश के बहुत लोक सब बाहर जाकऽ बढ़िया बढ़िया क्षेत्र में काज कऽ रहल छथि, हुनका सब संगे कोलैबोरेशन कयल जा सकै छै। आ प्रदेश 2 के संदर्भ में अहाँ कृषि के जोड़लियै, हम ई बुझऽ चाहै छी जे आब अमेरिका या आरो बाहर रहि रहल व्यक्ति सबके एतुका सरकार केना कऽ कऽ कोलैबोरेशन कऽ सकै छै जे अहाँ सब कृषि में रिसर्च में हेल्प कऽ दियौ, चाहे केना आगाँ बढ़ल जा सकै छै, हम ई बुझऽ चाहै छी। जी, ई बहुत बढ़िया क्वेश्चन अपने पुछलियै। एहिमे कि हमरा हमर अंडरस्टैंडिंग जेना बुझाइ छै से एहन तरहके वातावरण बनायल जाउ, जेना कि बाहरमे हमरो कुछ आदमी सबसँ बात भेलै जे हमरोके साथी सब छै एहिठमा रिसर्च करै छै आ बाहरमे कोनो काज करै छै, तऽ ओ सब इंटरेस्टेड छै। जेनाकि हमरोके नेपालसँ अपना देशसँ समाजसँ जुड़ल छै, तऽ हमरोके ई भी कहियो भी चाहना रहतै से बाहरसँ छियै तऽ हमरोके की कए सकै छियै अपना देशके लेल, अपना समाजके लेल केना विकास हेतै। तऽ एहिके लेल हम ई चाहै छी से गवर्नमेंट एहन वातावरण बनबो, ओहन वातावरणमे अखन तऽ टेक्नोलॉजी आ अपना सबके अखन जेना जूमे छै ई छै, तऽ अखन इंटरेक्शनके लेल कोनो प्रॉब्लम नहि छै कि कोनो जगहसँ आदमी इंटरेक्शन करि सकै छै, आइडिया शेयर करि सकै छै, विचारके आदान प्रदान करि सकै छै। तऽ ओकर लेल एकटा इन्वायरमेंट बनाबो आओर ओहिमे अपॉर्चुनिटी डाल जाओ कोनो ने कोनो रूपसँ। आब ई नहि कहै छियै से कम्प्लीटली बाहरके आदमीके कम्प्लीटली बोला कऽ काज करो, अगर तऽ ओ नहि भऽ सकै छै तऽ कोलैबोरेशन सबसँ बड़का चीज छै। ओहिके लेल गवर्नमेंट जे अपना सबके दिनभर प्रदेश छै सरकार, ओकरासँ हम रिक्वेस्ट करै छियै सरकारसँ से एहन अवस्थामे ई कयल जाउ कि कमसँ कम एकटा एहन वातावरण बनायल जाउ, एकटा रिसर्च जेना होइ छै रिसर्च अनुसन्धान खोज, एहिमे एकटा एहन तरहके एकटा डिपार्टमेंट बनायल जाउ जेकि जाहिमे कि बाहरोके आदमीके साथ एकटा ओकर जे सुझाव सब छै से कलेक्ट करि कऽ एहिपर केना अगाडि बढ़बै, कोन चीजमे रिसर्च कयल जाय, तऽ एहिपर एकटा अनुसन्धानके प्रक्रिया जे छै ने ओकर लेल एकटा इन्वायरमेंट डेवलप कयल जाय, हम से बुझाइ छै हमरा। बहुत बहुत धन्यवाद डॉक्टर साहब, अहाँके हमरा सब संगे बातचीत केलहुँ, समय प्रदान केलहुँ, ओहिके लेल अहाँके धन्यवाद। जी बहुत बहुत धन्यवाद अपने के मौका देलियै। और अखन नया वर्ष जे आबि रहल छै नेपाली नया वर्ष, एकर लेल बहुत बहुत शुभकामना आ बहुत बहुत धन्यवाद अमित जी, बोले अपन एक्सपीरियंस शेयर करै लेल मौका दिलियै ताहिके लेल। दर्शकवृंद, आइ के अपन विशेष के समय हमरा सबके एतै समाप्त होइत अछि। हमसब आइ डॉक्टर इंद्र साहू संगे बातचीत केने रही जे रिसर्च में ओ हुनका ग्रांट प्रदान कयल गेलै अमेरिकी सरकार द्वारा, तऽ रिसर्च के एहि क्षेत्र में केना कऽ कऽ हम अहाँ आगाँ बढ़ा सकै छी आ कतेक फलदायी छै, इएह सब विषय पर आइ हमसब चर्चा केने रही। आइ के अपन विशेष के समय सीमा हमरा सबके एतै समाप्त होइत अछि। हमसब फेरसँ अगिला दिन अगिला अतिथि अगिला विषय के साथ उपस्थित हेबे करब। ताधरि के लेल संपूर्ण यूनिट के तरफ से हम विदा मांगे चाहब। अपन टेलीविजन देखैत रही। धन्यवाद, नमस्कार।